एको रत्ती चैन नहि भेटैए। दिल्लीमे रही, कोठीमे काम करी तऽ एते कड़ा नहि कयने रही। मुम्बई गेली, ओहिठमन कोठीमे काम केली, ओते नहि भेल। आ ई कतऽ आबि कऽ फँसि गेली गे दैया, कोठीके काम करमे खने ई कर खने ऊ कर, परेशान कऽ कऽ धऽ दैए। आ ढौआ बेरमे कहतै, बालू देखबे नहि केलियौ तोरा, केना पीट गेलौ एक महीना। दिमाग खनियो खाइ मनसँ से नहि कर, मन घोर भऽ जाइ है आदमीके। ए, की बात घर में काम पड़ल है तो तू बैसल छे? जो घर के काम कर। कोन काम है मलकिन? बर्तन माजा भेजो, हमरा लागी चाय बनो। कौन जो काम? पानी लेके आ। हाथ में कथी हो? आय? नहीं, कुछ है। देखा देखा तो, देखा तो। कुछो नहीं मैं। ई हमर घर है, तू हमर नौकर छे, हम तोहर मलकाइन छियो। हमर घर में जो टेरी फेसी काम कइले ना, निकाल देब हम काम से। हम कह देलो, कोई कामो नहीं देतो। मलकिन, हम पानि आनि दै छी ना। कथी लेली साथ में? नहीं कुछो है। देखा देखा, कथी हो? खैनी। खैनी है तो गांजा भांग खैनी खा के हमर घर में काम नहीं कर। जो पानी लेना फेंकू। सफा तऽ हमही करै छियै ने मैडम। फेंक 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 फेंक, फेंक, फेंक। जा। पानी लाके तो फेन साफ करे के है। काम चोर नौकर कहीं का। कखन लेते ई पानी की जाने गेलिए। या लो मलकिन। कते टाइम लगे एकटा पानी लाबऽ में? आय? आब देखियौ, प्लेन तऽ नहि छियै जे उड़ि जाब। हाँ, बेसी बात नहीं पद तू, खाली बाते पदावा। अभी काम थोड़ी करे छै से। मैडम, अहाँ नहि टा से एहन छियै। केहन? मतलब बढ़िया, सुंदर, बाजा में सुशील। हाँ, छोट में हम पूरा गुड़िया रहन छली, की कहै छी? गे, केहन गुड़िया रहै से तऽ हम जनै छी। हूँ? नहि कुछो कहलियै, अहाँके स्वभाव बड़ निमन है। हैं? से सब टोल भैया सब कहै है कि हमर स्वभाव सबसँ नीक। एते हम धनिक मनिक छियै, तैयो हमरा मतलब सब जरे मिलनसार। आ देखियौ ने मलकिनी, हमर नसीब कपा, दिल्ली में कोठी में काम केने, मुंबई में काम केने, आ अहाँ लग में एली आ काम करऽ के लेल, हमर नसीब देखियौ केना घरे में बना गेल छियै। दीदी केना गे, कतऽ से चलि एली? रोड से एलियै। रोड से एली? देखी तो तू मजा कर छी। ए लड्डू, की कहै छी? कतऽ तो अतऽ हमर बहिन आरे, तू ससुराल जाइ छै? ये छोटकी मलकिनी है। हाँ, केना छी? ठीक छी? ऊ केना रहतै? एते बड़का घर में काम मिलल है, आस करे है आस। हाँ, कथी कहै बड़ी छी? आस करै छी, कखनो पाता के ने फुर्सत दैया। तऽ पादो के लागी कहूँ फुर्सत चाही? ओते गाँव में काम के लोड देलकै आदमी। ये की कहू छोटकी मलकिनी, खने बर्तन माज, खने ई कर। हम कहै छी अहाँके समय पर खाना बनि जाइए, समय पर घर दुआर बना जाइए। तोरा पैसा चाही कि नहीं चाही, से हमरा कही ना। जाओ जाओ। चाय के 6 महीना भऽ गेलै। तू चाय बना के लेने आ, एकला ला हमरो ला बनाइए। कने पत्ती कड़ा, चीनी कम, दूध बेसी, पानी कम। जो 2 कप बना के लाना है। कथी केना छी? गई, पानी पिए छियौ। केना हाल खबर कही ना। ठीक ह, तोर केहन हो? हमर जिंदगी ठीक चलि रहल है। ठीक चले हो। की जाने गेलियै केहन एकरो कर कुटुम है, सबसे गाँव ओझा चलब ककरा सोझा। हजार ठमन के दोस्त बहिन रखने है, हमरे दुख दिया। नहि भोर बुझे है, नहि भिनसर बुझे है, आ एके बाजी आबि जाइए। बेरिया खन कऽ ओकरा दियौ हम चाय बना कऽ, दूध दऽ कऽ, फल्लाँ कऽ कऽ, अड़ोस पड़ोस कऽ ओकरा। आर कही ने, केना हो अथी, मेहमान के केना हाल खबर, काम केना चले? बाप रे सब बाप, फैमिली कते चले। गर्मी है, किछु कहैके ला से धर। एते गर्मी में चूल्ही लग जाय के ने मन करी। पैसा पैसा लिया के मन करे है? आय, ई कथी है? चाय पत्ती बढ़िया से निकालनो नहीं। अहाँ चाय छानी किनने छियै ओहन फुटल है चाय छानी, जखने दै छियै पूरा पत्ती सेटे खसी। ए, बेसी नहीं बकचोदी कर, कह देलियो काम कर से तो काम कर, बेसी अथी नहीं। काम तऽ करै छियै। देखियौ तऽ छोटकी मलकिनी। भौजी ए, कहलियै हमर बाबू कहलक पैसा दै लए 50,000। 50,000? हाँ, ब्याज पर। तो ब्याजे पर देबो ना, फ्री में थोड़ी देबो। एना कर ना, तू बाबू के भेज दही, हम दऽ देबो। बाबू के, बाबू कहलकै हमरे लग के अबै लए। तोरे घर लगे वाला? हाँ। तो एना कर ना, सुन, पहले तू जो एकरा लगे चाय लेने आ, जो। देखी तऽ एक बार जे कहलियै 2 कप आ फेर रगले खौत फूक देलक। तो वो अखन आयल ने, तखन तऽ आयल तऽ तखन तऽ कहती ना, जो ना। हम बुझै छियै, धान बीत वाला के ओहिना भऽ जाइ, जब बोलियो के ने कनिको कंट्रोल रही। बेसी बजै छी कि काम करबै? हाँ। इहो लऽ जाउ। ओ यहाँ यहाँ करी ई तू तू कइने पाइ है तऽ कथी भऽ गेलै? बेसी बजे सुन ना। हाँ। कथी के साँझ में पठा दे बाबू के। साँझ में बाबू के? अखन नहीं तऽ अखन हमरा बैंक से निकालऽ पड़तै की भेजबै एकरा तखन साँझ में पठा दे। हाँ तऽ छै। बैसन बैसन चाय पी के जाओ। बैसन चाय। बैसन। हाँ तब बाबू के हाल खबर केना है? ठीक है। ठीक है ना? अभी मन तन ठीक है? हाँ अभी ठीक है। वो दिन देखने चले ब्लड ब्लड प्रेशर हाई भेल छलै ने। हाँ। हम टोल टोल में चाय कथी कहै जते गोरा है सबके बजा के कहबै चाय पीते अपने घर। तो हमर पैसा जाए हमर दूध चीनी चाय पीते जाए तोरा कोन मतलब है? तऽ काम तऽ हम अकेले करै छियै आ ढौआ बढ़बा ला कहै छी से नहि बढ़बै छियै। कथी के ढोआ बढ़ेतै? देखी तऽ आइ यार महीने महीने ढोआ बढ़ेतै। तऽ नहि बेसी नहि बुझले। यो लू। हम तऽ भऽ गेल। है ला ल जाइयो हो। आ सुन ना। हाँ। नाश्ता बना दे जो। नाश्ता अखनी ओते दिने के खेतै नाश्ता यार? हम खेबै, हमरो ला नहि बना देबै? मलकिन यहाँ पेट पीटते अबै छी। तोरा नाश्ता बनावला खाना बनावला रखने छी टांग पर टांग धऽ के सुतला तऽ रखने छी आइ कथी के पैसा दै छियै तोरा? हम काम करला नहि करै छियै। कहऽ के मतलब ई छै जे चाय के टाइम होइ, नाश्ता के टाइम होइ, खेनाइ के टाइम होइ आ 12 बजे राति में उठा के कहबै अखनी भात बनबो। जखन मेहमान एतै तखन बनेबै। हमर बहिन आयल ओकरा भूख लागलै जो ने बना ना। हमरा ला बना दू। पूरी बनैये आ छोला बनैये। है तऽ भौजी हम जाइ छी। होते होते साँझ में पठा दे बाबू के जो। देखै छी नौकर भऽ के कते मुँह लगबी देखे ने। बड्ड नीक लगै। आगे एहिमे हम ओहि दिन हम रानी हार लगेने छलियै ने पठा देने छलै से। तऽ नहि बिया छै जे कोनो चीज चाहबै जे पहिले से तैयारी कऽ के राखि लै छी सबेरे छुट्टी भऽ जाय तऽ ओहि दिन तते यार एकरा कर कुटुम चलि अबै। ओते हरामसँ बादाम उसनि कऽ आलू उसनि कऽ छलियै रखने जे रातिमे सबेरे कऽ कऽ चलि जाय। अब एकरा अखन तऽ तरकारी चाही, अखन तऽ सोहारी आ पूरी खाइ, बड़ नीक पूरी एकरा लगै। ले ने हमरा कथी लगैया बना दै छियै, बना कऽ तब एकरा जे से छोड़ि कऽ चलि जायत, नहि रहतै फेर की ढौआ मङ्गै छलै एकरा बज्जर गिर पड़ै। खेत छलौ ना कते टाइम लगा दे। भूख लागल है हमरा गे। कते टाइम लगा दे नाश्ता के लागी? कते टाइम लगी नाश्ता बनावे में? हरदम तऽ मुँहे लागल बजू, नौकर कम मालिक ज्यादा लोग। दूर की कहियो एहन एहन नौकर सब हमरा भेट जाए है ना सब पाली दिमाग खराब हो जाए। ओहि दुआरे हम ओकरा घर में अपने करै छी, नौकर चाकर नहि रखै छी। तो हम देख के छी जो ना देख। देखबै छी हम एकरा एते टाइम कहू लागले नाश्ता में। लाडू ले ना बना कऽ दै छी तोरा सबके, बड्ड मन लगै हौ। लाडू हाँ कते टाइम लागी नाश्ता बनाबै में? ये मशीन छियै यार, काम कर जे के मतलब ई नहि भेलै जे हबर हबर कऽ दी। बादाम उसन लिअ आलू उसन लिअ। तो दूध चूल्हिया है ना आई ओतो टाइम लगतै। एकटा में फटाक से पूरी छानि देतै, एकटा फटाक से सब्जी बना देतै। तऽ ओते जे अहाँके अपने देह में शक्ति है तऽ कैला नौकर रखने छी? तऽ पैसा देने छल कोनो फ्री में रखने छी? हाँ 6 महीना के उधारी यहाँ रखने छी अखनी तक। तऽ देबै ना आइ? देबै ना, देबै ना। फ्री में थोड़ी रखने छियै। हे गोर लगै छी, हमरा माफ कर, हमरे यहाँ के एहन काम धंधा करै छी। ए अहाँ सन सन ना बहुते चलि आते बुझलियै। ए यहने मुँह ठोपा होतै, यहने मुँह ठोपा, खाना चाय खाना नाश्ता खाना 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 पीना कतबे छियै। कथी भुखले रहतै आदमी? आइ भुखले रहतै कि खेतै पीतै? दिन समय होइ है कहने है जे हमर सबके बैसल जे है से एकरा अभात लगै है। तऽ हम कहै छियै पैसा दे के जब नौकर रखने छी तऽ हम नौकर के काम नहि करेबै तऽ कथी घर में पैसा के खेबै? ओहने थोड़ी रखने छियै से। हमरा काम नहीं है करे के, हमर ढौआ ला। ढौआ? हाँ। कथी के ढौआ? कथी के ढौआ? 6 महीना कथी करिए हमें तऽ दालि दर लिए। ए काम चोरी कैलिए, काम नहीं कैलिए अहाँ। काम हम चोरी केलिए? हाँ। तऽ ओहिना चार सबके भेज दै छियै, हमरे हाथ सब बना बना कऽ खा खा कऽ मोटायल छियै के। ए बेसी नहीं बात मुंह लागली नहीं मुंह तोड़ दे। हमरा पहिले ढौआ ला मुंह हाथ आनि कऽ तोड़बैया, मलकान छी अहाँ अपना घर में। घर में तो छियै, अपन घर में छियै ना। हाँ तऽ ढौआ लाउ हमरा, हमरे काम नहीं कर। है ढौआ तो जाय के तो जोबा। नहीं है ढौआ तो ए तेहन तेहन गाढ़ पढ़ब ना भऽ गेल नौकर राखे के शौक पूरा भऽ जाय। तोरा सन सन ना पैसा फेकबै तऽ महा के नौकर चलि अतै। तऽ पैसा फेके कहने तऽ एहने नौकर अतै, मुंह कान रह पड़ले नौकर चाकर के रखबाबऽ के लेल। आ बोली छोड़, मुंह नहीं लगो, अपन बोली छोड़ सीधा कर तब दोसर के समझाइए। हमर बोली छोड़ कऽ तऽ खराब भए गेल। चुपचाप चल जाओ। कत्ता खराब है हमे निकल जो ढौआ कहिया देली तोरा हम फायर कर देली जो कहिया देली ढौआ फायर कर देलिए नहीं ए मिलतै ढौआ। फायर कर देली नहीं मिलतै ढौआ से जो गोइया कटी कही के एहने मन किरी रहता है हे जेबे कि मारू ये गथी मारिए कने काल्हि खूब हम आबै छियौ तोरा लगमे हिसाब करवला एकोटा ढौआ छोड़ हाँ, जो ना बाऊ के घर से पैसा बत्ती लिए रे चुएली जो त जो बाऊ के घर से पैसा लिए जो हे बाऊ के नाम कर दख रे बाऊ लगा के गरियाब से कह दै छी हमरा फोन हैं? कर हमरा फोन नौकर छी त पुलिस नौकर। के फोन कर हम कह देली नौकर छी त हमरा इज्जत नहि इज्जत नहि जखनी तखनी गरिएबै यहाँ जखनी तखनी कामर हेबै तू गेला कि हम ऐसे मुड़िया फाड़ देब हम जा हे भगवान एहन कहूँ नौकर भेलै ऐसे नहीं हम अपने काम करब हम कहला नौकर राखब एहन काम चोर कही का तऽ ने बिया छै बात करैया दिमाग जतबे रहतै ततबे ने काम कथी करतै। भेलै नहि कुछो बात कर नाश्ता बनि गेलै शौक हेबै याद हम ढारि देबा कहने नाश्ता बना कऽ खियाबै छै एहने रहतै लीवर चटी बहिन जे मालिक के आगा पाछा करैत रहतै ये माय तऽ हम कहली नाश्ता बनबै लए तऽ हमर कोन गलती है जाइ छी दीदी के पूछऽ कथी